नमस्कार। एखन लगन चरचरायल अछि, चारू दिस बियाहक धुमसाही छै आ ताहि बीचमे जे लिल्ला सब देखबै से पूछू नहि। तऽ से लिल्ला सबके समेट कऽ एकटा नवका गपाध्याय लऽ कऽ आयल छी, देखियौ। पहिले लोक दाढ़ी बना कऽ बियाह करऽ जाइत छल, आब दाढ़ी बढ़ा कऽ बियाह करऽ जाइत अछि। बरके देखबै तऽ लागत अलाउद्दीन खिलजीक नाइत पोता हो। एकटा जमाना रहै जाहिमे लड़का लेबऽ कन्यागत जखन अबैत छलाह तखन बर सैलून जाइत छल। खाइत पिबैत घरक बर लेल तऽ हजामे घर पर आबि जाइत छलै। तरुआरिक नोख जकाँ बरक मोछ भेल करैक। ठीक हाथ उठाबऽ घड़ी लड़का नहा जाइत छल। लड़का भाउज सबसँ बियाहक ट्रेनिंग लैत छल। बाँचल खुचल ट्रेनिंग सासुरमे सरहोजि दैत छली। आ आब आब तऽ बर कनिया अपने खेलल खेसारी सब अछि। सरहोजि आ भाउज दुनूके बियाहसँ पहिने इएह सब ट्रेनिंग दैत भेटत। मैथिल ब्राह्मणक बियाह सबसँ यूनिक छलैक। आब अल्हुआ सुथनी यूनिक रहलै। फलदान सब बियाह समावेशी होबऽ लगलैक। खान पान बेचारे लाजे कठौत भेल मौखिक इतिहासक पन्ना पर कतौ औन्ह कऽ राखल अछि। के पुछतै बेचारे के? बियाहक पोथीमे एकटा नव अध्याय आब जुड़लैए। बियाहसँ पहिने सगाइ होइत छै। पहिने बियाहक बाद सगाइ होइत रहै। ई निगेटिव बात रहैक। समाज अधलाह मानै। कहबी सेहो रहै, सगही बहु सिपाही होइ छै। तेँ ने आबक बहु सब सिपाहिए भेल करैए। सगाइ कऽ अनबै तऽ सिपाही भेटबे करत, कल्लापर मसल्ला पिसबे करत। प्रेम बियाहक प्रचलन सेहो बढ़लैए। सभ्य मैथिल समाजक शब्दकोशमे एकरे उड़हरि जायब कहल गेलैए। एखनहु बड़का लोकक धियापुता प्रेम बियाह करैत अछि आ छोटका लोकक धियापुता उड़हरि जाइत छैक। से बियाहक खिद्धांश करैत छलहुँ की की लऽ कऽ बैस गेलहुँ। ओह सीताराम सीताराम। शुभ काजमे पापक चर्चा नहि होबाक चाही। तऽ कहऽ ई लगलहुँ जे बियाहमे आब मेहदी आ संगीत एकटा फराक आइटम जुड़ि गेलैए। कनियाँक नखसँ सिख धरि मेहदी लगाओल जाइत छै। मेहदी लगेबाक काज एकटा स्त्रियाइन टाइप पुरुख करै छथि। ओह कनि भरिगर आ तत्सम शब्दक उपयोग करा गेल स्त्रियाइन, जखन कि एकर पर्यायवाची शब्द अछिनरे छै मैथिलीमे, शुद्ध मैथिली मोगमेहरा, मोगिया, माउग नहि पुरुख बेलगोगना। ई बेलगोगना रस लऽ लऽ कऽ मेहदी लगबैत भेटत। जौनी जाइतक बीच ई खूर पुजाबैत रहत। कहियो असगरेमे कवि काठीके जे अभरि गेलह तऽ तोरा तोहर मौसीके सगाइ करा देबह, ओध बाद कऽ देबह। फेर भाषऽ लगलहुँ हम, आब उमेर भेल ने। एहि संगीतक कार्यक्रममे बुढ़वा बुढ़िया सेहो उमकैत भेटत। बाप जिनगी जे मुँह नहि चमकौलक से हरियाणवी गीत पर डाँड़ लचकबैत भेटत। जेना एहि बुढ़वा बुढ़ियाक नाच पर आरा आ बलिया जिला हिलतै। करिया चश्मामे स्वयंके सपना चौधरीक मौसी बुझत। कहलकै जे ठेहुन आ डाँड़क दर्दसँ राति भरि निन्न नहि होइत छनि आ एखन डाँड़ हिलबै छथि भसन मरि नहितन। बियाह धरि सकचल धोती कुर्ता आ पाग अपन जन्म पर कनैत अछि। एहन जन्म किया देलह हो विधाता। साफा आ शेरवानीमे दुल्हा राजा आ ओहि बियाहमे आयल बैंड पार्टीमे अन्तर करब कठिन अछि। अपने देख लिअ। एहनेमे केओ लिखने हेता, ई बड़ मैथिल नहि बुझाय, हिनका फेर दियौन गे दाइ। ई बड़ सब ठीके आब बानर सन लगैत अछि। अच्छन भऽ रहल अछि। बरियातीमे बहिन तऽ बहिन, लड़िकाक माय, पीसी, मौसी सेहो जाय लगली है सुनऽ लेल जे समधिन केहन गारि दै छथिन। भरो राति चलऽवला बियाह महज घंटामे फरिछाय लागल अछि, जेना पराही लागल हो, जेना उलटन पलटन भऽ जेतै। जे सुख भोगबाक अछि से एखने भोगि ली। ई नकटौन पंडीजी सब तऽ उगतायले भेटता। कोजगरा आ मधुश्रावणीक भोज निपत्ता भऽ गेल। आब रिसेप्शन होबऽ लागल अछि। यौ आगाँ बढ़ा गेल। एहिमे जयमाल तऽ छुटिए गेल। एकरो खूब धुमसाही छै। बजाबते स्टेज बनाओल जाइत छै। दुल्हिनके सखी सब नचैत मंच पर लऽ कऽ अबै छथि। दुल्हिनके होइत छै जेना कोनो देशक राजकुमारी होइ आ दुल्हा आ हा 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 एकरा तऽ होइ छै जे महाराजा धीराज चक्रवर्ती सम्राट होइ। बाप करए कुटान पिसान आ बेटाक नाम दुर्गा दत्त। कहलकै जे आ यै दुल्हिन बापक हाल पुछियौन, एक रातुक खर्चमे पोनाठ धरि बिका गेल छनि। किदन जरल जायब भगवा लेल कानी। बापक डरा डोरि ढील भेल छनि आ शौख देखू ने, हिमालय पहाड़, ताहि पर कवलैन सब हल्दीक रस्म सेहो करती। अरे हल्दीक रस्म मने नहि बुझलियै? हँ, माछ कटलाक बाद जेना हरदि लगाओल जाइ छै तहिना बियाहसँ पहिने ई विध होइ छै। एकर बाद सासुरमे जिनगी भरि तराइत रहबाक छै ने। अच्छा, जिनकर बियाह एहि फेजमे नहि भेल छनि ओ की करता? अपन शौख मनोरथ कोना पुरौता? तऽ हुनका दूटा विकल्प छनि। पहिल, गपाष्टक जी महाराज जकाँ बाजि कऽ लिखि कऽ अपन भरास बाहर करत, आ नहि तऽ फेरसँ बियाह करत। मुदा एहि उम्रमे कनियाँ कतऽ भेटतनि? तऽ पुरने मॉडल गाड़ीके डेंटिंग पेंटिंग कऽ पुनः बियाह करै छथि। एना कहू जे बियाहके रिन्यूअल करै छथि। जुआनीमे बाप बियाह करेलकनि आ बुढ़ारीमे धियापुता कराबै छनि। बूढ़ा बूढ़ीक दाँत झड़ि गेल छनि, मुदा हिरीस एखनो जुआन छनि। जे नहि करै फिल्म आ सीरियल वाला सब, एकर सभक खचरपानी देखू, एहन जे ई सब महादेवके सेहो बियाह करा दैत अछि। आ बरियातीमे के कार्तिक गणपति, मोन तऽ होइत रहैया जे एहि अलचखापड़ि सभक किदनमे ऊक लगा दी। पहिने दुरागमन होइक सोझे साले, तेसरे पचमे, एतऽ धरि जे दू चारिटा बच्चा लऽ कऽ सासुर जाइत छल। बेटाक मूड़नके दिन जा धरि नहि लगचियाइ। बहुत रास केस तऽ एहन छल जे परिवार नियोजन कराइए कऽ दुरागमन होइत छलै। आ आब आब तऽ वेदी परसँ उठिते भऽ जाइ छै। जोरे करम घट्टू सब, सासुरक सुख की बुझबे तो सब। चारू कात सायर लटकल रहै छलै, नंगो चंगो ओझाके केने रहैत छलनि, सरहोज पंखा डोलबैत रहैत छलैक, तखन ने गीत लिखाइ छलै। हमरा सासुरमे बड़ मानदान होइए।